आ गए आ एते नीक साग है। हम सब दिन एहि बाटो तक जाइ छलै अबै छलै, सागे पर हमर नजर छल। आखिर हम आइ तोड़ि लेली, आइ तोड़ि लेली। आ बढ़िआँ जकाँ रातिमे भुजि भाजि कऽ नून प्याज सब मिरचाइ सब धऽ कऽ लहसुन आर धऽ कऽ बनेबै, कते निमन लगतै कि दाइ के दाइ। रातिमे बना कऽ खेबे करबै आइ, जे भऽ जाउ, लेकिन तोड़ि लियै साग। हम तोड़बै नहि बुढ़िया हमरा पर होइए बेसी नजर गड़बैत। आ भेलौ नहि तोड़ि कऽ तऽ लैए जेबै आइ, भने नहीं अभी तक इहे मौका में मिलल है। नीक हरियर साग देख कऽ मन हमरा केना ने केना भऽ गेल, जी से पानी गिरऽ लगल। सबका चाउर के भात कऽ लेबै आ ई साग के भूजि कऽ बढ़िया जकाँ आ मिरचाइ फ्राई कऽ कऽ तब खेबै। बाप रे बाप, कते मन लगतै खायमे। देखी तऽ हमर मन पगला गेल, मन करे सबटा तोड़ि कऽ लऽ जाउ, लेकिन डर होइ है अगर चलि एलै बुढ़िया तऽ बाप रे बाप, मुआ देखब। आ देखियो सारा के आ तोरी के झांक देलकै सरसों के। आ देखियौ ने सरसों कते सुंदर भेल है। आ कते नीक लगै छै हरियर हरियर। हाइब्रिड वाला बिया आनने छी नी हम। लेकिन एक एगो काम अहाँ नीक केली। हाँ कहू ना। जे बिच्ची बढ़िया लेली। बिच्ची के बात नहीं है, सरसों होते हाँ। बढ़िया के झाड़ के आ तेल उल किना नहीं जाए, पेरा के बढ़िया जाके तब ई तेल खा के देखबी अहाँ। केना बोलै छियै, हम तेले पेर वाला नहीं ते पूरा किता में हम देलियै हां सरसों। एहि दुआरे नहीं हमहूँ हाइब्रिड के बिया लऽ के आयल छियै। तब लेकिन तोड़ के लऽ गेल हमरा बुझाइया कोई, बुझलियै? घर चल गेलियै कते लेट लागि गेलै। इहे बात है ने, आ तब खेती पथारी में आबऽ पड़ी है। आँय, हम चलि जाइ छी कतहु बाहर तऽ कम से कम हम नहि रहै छी तऽ अहाँके आबऽ चाही ने। बुझियौ केना आतियै रहे हम आइ के हे देखियौ यौ, एखन तक कोई गेलै आ तोड़ि देलकै एकरा, देखै छियै? खाली लात अभिये के धैली, अभिये के धैले है। सब धोचिया सब अपन अपन घर में नहि देखै छै कान आइ, आ हमरा खेत के तऽ कोनो साँग के बाप रे बाप, हम की करू नहि करू से नहि जाने। हे कते रुपया पैसा लगै है आ साग खाय वाली के जेना लगै कि कुछ बुझाइते नहि छै एखन। कहलियै की? हाँ। कहलियै कि सरसों के तेल होती ने हाँ। तो बउआ के पठा देबै। हाँ ठीक छै। बुझलियै? पानी में पटाबऽ पड़ती बुझाइ है। के दाइ, देखो मौगी साग तोड़ि के हैयौ। कथी भेल? एने देखै छियै? अरे देखै बा। छियै? ई मौगी चोरनिया मौगी छै, चोरा के साग तोड़ि रहल छै। कतऽ के हियै? हम की जाने गेलियै, हम नहि चिन्है छियै मौगी के के छै। आँय? एकरा नहि चिन्है छियै, एकरा जाके पकड़ जाके देखियौ ने केनका कनिया बहुरिया है, हम केना जाउ? आहे पकड़ के लाव, एते बड़ बड़ सरसों में हम घुसाब। देखै छियै टूटी। अच्छा ठीक है, अहाँ आराम से रहू। ओकरा पकड़ के ला पहले स्थिर से सबक सिखाबे के छै ओकरा। ए के छियै? ए के छियै? कथी करै छियै? सुनू सुनू सुनू, एनी आउ, भागे के नहीं है। कथी करै छियै? बाबू हो बाबू। बाप एनी आउ, एनी आउ। रात में साग तोड़ै छली कि एनी आउ, एनी आउ। आँय, पहले एकरा एने ला चलू, एकरा घीच कऽ तब एकरा हम देखबै छी। एको रति नहीं शर्म विचार लगी है? आँय, केकरो खेत में घुस के केकरो साग तोड़ दै छै, एमे मेहनत नहीं लगी है। आ काका खाय के मन भऽ गेलै तऽ तोड़ि लेली। चुप, खा के का, मन का, गेलौ का। तऽ तोरा रुपैया पैसा में कथी लुत्ती लागि गेलौ? बाजार खसि पड़ल जे तू खरीद के खैते? ना इतना फ्री में चलि अबी सरसों, एमे मेहनत नहीं लगी है बोआ छीटा में। जेना लगलो सेया वाला छौ, कह सेया बना ने ले तऽ दऽ देबो सारा खेत में के सरसों तोरा तोड़ि। काकी तऽ केला बोलै छी कि खाय के मन भेलै, खाय वाला चीज कनिका तोड़ि लेली तऽ की भऽ गेलै? खाय वाला चीज छै गे, तोरा कोन गार दियो धोचिया खाय के? खाय वाला पेट में कछ भी कारण कऽ दियो, रुपैया नहि के देखै गारि नहि दुका के तऽ पूछ रख की से कि हम अपने कऽ देब। हाँ ए, सुनू ए कने अहाँके उचित बुझाइ है? सरसों अभी बच्चे बच्चे है, आँय एकर बिना मतलब में एकरा पौधा के जियान करै छियै अहाँके। कनिका बहुत दिन से देखै छली काका खेत में ई तऽ साग। हमरे खेत हमरा रहा जीभ से मिलल पानी चू गेल। ओहो, आ हमरा कनिया के नहीं जीभ से पानी अभी है ने। जाके गे धोचिया। हम अपने बाजार से किन किन के, बाजार से किन किन के हम अपना कनिया ला लऽ के अबै छियै। काकी सब दिन तक जाइ छली, लेकिन हमरा कतौ नहि ध्यान, अही खेत पर ध्यान छल कऽ। हमरे खेत पर ध्यान रहे। की तऽ इधर सब तोड़ि पर नहि लेलियै। ध्यान छै तऽ हमरा साइयो पर ध्यान करतै। है ने सर, केना बोलै छी? हम अहाँके छोड़ के केकरो से बियाह काकी करबै? ओते जे बहै छै तऽ बुझि राखू, हमरा नहि चिन्हलियै अहाँ। हे, तऽ हमरा कथी बोले? मुँह सम्हारि कनिका बाजब, मुँह सम्हारि कऽ। हाँ, चोरी ओहो। ऊपर से सीना जोरे। उनके चोरियो केने चोरी है। कैली तैसे कथी? हाँ। कोनो कथी उठा के अहाँके घर से चोरा के कथी लगेलियै? गे धोचिया। बाध बन के चोर हेबे करै है सब, अहूँ होबै बाध बन के चोर। कछ भी होतौ साग संसार। हम ही नहि छियै एकटा बाध बन के चोर। तो केकर बेटी पुतौ छै पहिले बताउ तऽ। अहाँके नहि है मालूम से बेटी पुतौ केकर है? केकर छियै? बोलते आँय? बोलते ना। कथी है? केकर छियै? कैला से? केकर ओहो। पुतौ छै? तू ससुर आ के नाम उनटे बताउ। चोरियो केने छियै, आ उनटे ऊपर से सीना जोरियो करै छी ने। अहाँ से हम प्रेमे से बात कर छी, अहाँ से हमरा गारि पर छी बते। हाँ, माने हमरा बाध बन के जितना चोर एते के नहि उधार होइ के? पुधार देले, हाँ। हमरा जे जात के आर हम तऽ तू कहै छ हम प्रेम से बात करै छी। केकरो संपत्ति अहाँ लूटबी तऽ अहाँके प्रेम से बुझाय अगरबत्ती देखा। बाप रे बा, एकरा घर के पूरा हम धन संपत्ति पूरा लूट धान लेलियै। नहि धोइ लेलियै। धन संपत्ति लूट लेलियै तऽ कैला ने कहतै से? टंगरी काटि देतौ केकरो धन संपत्ति। केकरो हम टंगरी काटि देबै, हमरा नहि चिन्हलक ये। गे धोचिया कते नमती गे धोचिया। छै। है, आराम से बोलू। पहिले ओकरा हटू ना पहिले। एकरा केला हटिए, ई सही बात कही है। हाँ तो हमहूँ नहीं छी हटे जाओ अपना वाला, खेत में। हमहूँ नहीं छोड़बै ककरो। छोड़बै नहीं करी। हाँ। एना नहीं हेतै, एकरा घर पर जा, एकरा आइ तोरा घर पर जाके तोरा ससुर के जे नहीं से कह देबू। जाओ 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 जाओ। हाँ तो ठीक है, देखाइए दै छी तोरा हम। जाओ जाओ, चलो। जेबो कर, जाओ एकरा कहू कर। पंचायती बैठा ना बेगर छोड़बै हाँ नहीं हम। पूरा समाज के बैठा के तोरा गांव से हम निकाल देबू। गेदाइ, गेदाइ। चलू घरे। आब तऽ हमरा घरे जा रहली, कहि देतै पूर्व मोन से मारतै हमरा के लागे, ओकरा मालूमे नहि छलै हम चोरा वाला आयल छी साग। देखो कते काल गेलियै, जाओ जाओ तोरी के साग तोड़ के लेके आबू। हाँ अच्छा अभी तर के गेले तऽ गेले है। हाँ कहलियै लबका चाउर के भात बनते आ तोरी के साग रहते, ऊपर से कचका मिर्चा रहते, तऽ बाप रे बाप खाइए में मजा एते एते, बाप रे बाप लगते कि खाते रहू। अच्छा अभी तरीक नहीं एलै, देखो तऽ। और केछुआ काका। खूब जा जा बौआ रह। बौआ रे करी छा, पुतोह के केला नहीं हटी बेचै छा। बैठ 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 कर जा पुतोह के बैठू ना कनिया। कथी बैठू हम? बैठू, बैठे बैठू। ना एलियै। देखो, देखो। बोले खसवा बैठे ना एलियै हम। कहलियो पुतोह के केला नहीं डटे छा। की भेलै हमरा पुतोह तोरा हमर पुतोह तोरा की केलको रे? पूरा सरसों के उखाड़ फुखाड़ के फेंक फेंक देलकी खेत में, एको रति एकरा शरम अबी है? अरे तोरा खेत में किया जेतौ? हाँ भेजलियै हम अपना खेत में साग तोड़े, तोरा खेत में साग तोड़े? पूरा सरसों हमर धांग देलको खेत में जाके देखो। आ ई बात तोरा कनिया के हमर कनिया समझेलको ह त एकरा गाड़ी अबैत रहलियै बताब। ठीके कहै छै कनिया हमर, ई कहै छै। तऽ कोनो खराब कहै छैन? ठीके तऽ कहै छैन। जहाँ बोललियै कि ला हमरो लपक लपक के जाइ छल, कखने मारी हम। देखो देखो अब गेलै कहाँ कनिया है कहाँ? हमरे छैन। देखो देखो हम ओकरा ओना के कहलियै कि अपना साग अपना खेत में साग तोड़ि लेबै बुझलियै, आ ककरो दोसर खेत में नहीं तोड़े जाब, नहीं तऽ गारि बात देता, तैयो ओकर अथी बात मानला। अपना के बच्चा अनका के उजाड़तै ना, देखो, ताहि देखो। दुआरे। कनिया। हाँ बाबूजी। ई तू की कर गेल उलन दे ले रे? अरे बाबूजी कुछो नहीं करिए। कुछो नहीं कल कहा। देखो, कुछो या। ए बौआ आराम से कुछो रह। नहीं कल कहा ना। देखी बौआ आराम से रह ना। आरामे से हम छिते जी केछुआ भाई, काका। पूछो आइए किया एकरा में सरसों के साग तोड़ लिया? अपना में छोटे छोटे छलै बाबू, तऽ हम सोचलियै आ सब दिन ओ देखऽ जाइ छलियै, लेकिन माय में देखै छलियै बहुते साग बहुते साग, आ बड़ा मोन छलै हमरा लागल जीव से पानी गिर पड़लै तऽ तोड़ि लेलियै। देखो आ दोसरा चीज पर हक तोड़े छै, आ, जेकर सामान छै उएह ने कहै छै कि तू खेबो। आ, ओना तोरा समझा गेलिया कि जइयो अपना खेत में साग तोड़ियो और ककरो खेत में ना। तऽ कथी करी बाबूजी, हमरा जी से पानी गिर पड़ल अपन तोड़ के लऽ एलियै। कतौ रे हम बाजार से आनि दैतियै तोरा हम खरीद के। आ, आ तू कहै तऽ छै, उलहन आनिओ के नहि दै छलियै, कहै छियै अभी बोला आनि कऽ दऽ दैतियै, आनि कऽ दऽ दैतियै। भरि गाँव के आदमी हमरा कहियो ने उलहन दै लए आयल। आ, आ देखो तऽ ई उलहन तोरा अपना उचित बुझाइल हौ? हाँ? केकरो घर में, केकरो खेत में घुस के साग तोड़ लेतै? हम ओकरा समझेलियै कि दोसर खेत में नहि जेबै, समझेला, हाँ, तैयो नहि समझेला। समझ ले रे। आ, देखो तऽ। बड़ा जी से पान छुए छथिन पुतहु के, तऽ खरीद के आनि के देथिन रहे, जे अपन खेत के बचल के रहे। माँ, एते जे हम बजै छी के, सुनू ना। अखन माय माय करे लेला ससुर के। एक साग तोड़ लेल तऽ कहली घर लागि कहलक, आँय? फेंक देलियै अहाँके साग खेत में, लूक अपन साग। पैसा लागै छै जोताइ कोराइ बीज के सब कुछ के। की ई नहि बुझै एकरा कि तोड़ लेलकै खाय ला तऽ की भऽ गेलै? कनिया से नहि बुझै छौ, बड़ा मेहनत होइ छै खेत बजैत करे में। रहू, कुछो देखा, नहि। देखा। केछुआ काका आइ के बाद एहन गलती नहीं होइ छै, पुतोह के बात- घर में सम्हार के राख, हाँ। नहीं तऽ जे नहीं से कह देबो। वो हमरा पुतोह जे गलती केलको हमरा माफ कऽ दे, बुझली? हम ओकर हिस्सा गलती मांगि रहल छी। बूढ़ सूढ़ हो के तोरा माफ कऽ दै छौ, दोसर आदमी रहती नहीं तऽ घिसिया के एकरा बीच समाज में एकरा बेइज्जती करती है। अरे हमर एते उमर भए गेलै, हमरा कनिया के एते उमर भए गेलै, कोइ उलन दै ले घर पर। तब? आ देखी लबकी कनिया हमरा उलन दिबा देलक। आ पति तऽ छै धोछिया, तऽ की करतै? उलहन नहि दिया तऽ। कनिया अहाँके बेचारी छै, गोर लागै छी, शरम बुझलियै? होबे नहि करतै। जे गलती सलती हैत तऽ अहाँ बुझा समझा दियौ। चलू। देखो ओन्ना के ओकरा हम समझेने रहियै कि दोसरा खेत में नहीं जाय ला, आ तैयो चलि गेलै धोसाई के बेटी। आ, एको रत्ती ओकरा शरम भेलै? आ देखो ओन्ना के हमरा बेज्जत कऽ के गेल। आ, बढ़ि गाँव के हमरा नाम चलैत रह, जे हमरा नाम कटबा देलक, आ, पगड़ी गिरबा देलक हमर।